मैया। हाँ बौआ। की भेल मैया? की हेतौ रौ, आब कहै वाला छौ। कहू न। कहने जे रहौ तोहर ससुर बियाह में देबौ भैंस आ मोटरसाइकिल, देलकौ? कहाँ दै छौ? से तऽ नहि देने छै। बियाह भए गेलौ, सब बात खतम। ना ना, कोना छोड़बै, हम तऽ नहि छोड़े वाला छी। से बात तूहे चढ़िएबे कि हम चढ़िएबे? ना ना, हम चढ़े पर दिक्कते। पढ़लियै लिखलियै, अहाँ हमरा पढ़लियै लिखलियै तेला। आँय? की ले सोचे हाथे ले तब गछने छलै, भैंस देबै, गाड़ी देबै। आ से बहू के तू कहबी, एक तऽ ओकर बाप दहेज में कम करलकै, आँय, कहल मोताबिक कोनो चीज देलकै नहि ने। नहि देलकै, नहि देलकै। देलकै। आ बीतो बर्तन ओहिने सनक देने छै, दुईटा थारी देलकै, दुए गोरा खेबी। ओ थारी देने छै, सस्ते वाला देने छै। सस्ते वाला, कोनो एको रति नीक छै? कोनो नहि छै। चीजे ने नीक देलकै। आ कहलकै पछाड़ी देबै, सेहो नहि दै छै। आ बेटियो जे आयल छै, जेना कतेक ने दहेज देने रहै माय बाप, तेहने पलंगड़ी मे एकदम दिन राति सुतल रहै छै। ओकर बाप के जन हम काम नहि करै छै आ हमही ओकरा पका पका के दी, आ से सुन मे तोरा कोनो चिंता नहि छै कि चिंता? कहलियै मैया, लिअ ने एखन तऽ हम ओकरा देखा दै छियै। से तू करिहे, हम जाइ छियै कनि टोल दिस। आर ओ बात के आइए काल्हि फैसला करिहे जे पैसा आनतै जे दहेज में बाकी छै, भैंस कीन दौ कि ओ भैंस के साथ ओ पैसा दौ आ मोटरसाइकिल। कतौ जाइ छी तऽ लोके मोटरसाइकिल लए के रह, आँय? हँ, से तऽ खै खै छै मैया। ओकरा एक रति लाज विचार नहि ओहि ससुर के? अखन ते हम आए, हम फैसला करबै। से करिहे, हम जाइ छी कनि टोल दिस। अपन दुनू गोरा में करिहे, नहि हेतौ तऽ थुरबो करिहे। हेतै। भिरिया वाली, ए ए भिरिया वाली, अतऽ आबू। बाप के जे कहने छलियै हमरा 5000 रुपया चाही, भैंस चाही, गाड़ी चाही, कहाँ नेने एलू? हमर आया? बाप तऽ गरीब छै, जतेक दै के छलै दऽ देलकै, आब कतऽ से देतै? से हमरा बुझाइ छियै। जल्दी कहू बाप के जाके जे भैंस नेने आबू, एकटा गाड़ी नेने आबू, नहि तऽ अहाँके मारि पीट के अहाँके भेज देब हम लहिरा। हमर बाबा आब कुछो नहि दै लए सकतै। हमर बाप बूढ़ में कतऽ जेतै कमाइ ले, कथी करके आनतै से देतै? से गप हम नहि बुझाइ। जल्दी जाओ, जल्दी जाओ, हम छोड़बो नहि। जाओ, जल्दी जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी बोला के आनू। हम नहि मानब से गप, से गप नहि मानबै। जाओ, जल्दी जाओ नहिरा, बाप के जल्दी कहू भैंस दियौ, एकटा गाड़ी नेने आउ जल्दी। से गप हम नहि बुझ, जल्दी जाओ, बुझलियै? रा, रा, की कहै छौ, की कहै छौ? जाइ छै कि नहि जाइ छै? नहि जाइ छै मैया, गपे नहि मानै छै हमर। नहि मानतै अपने मने, आ जेना के है तेना के मानै पड़तौ। जो जल्दी लहर जा। जल्दी जा, जल्दी आ, जल्दी। आय एकना महारानी बननाइ छौ गोर कते लागै छी माया, गोर लागै। कथी छै महारानी तू? ये हमर बाप गरीब किछो छै, दै ले नहीं आया, बड़ एकदम से गेला। केहन छलै माया। बाप में? गोर लागै छै हमर। गोर लागल सर मैया के नहि हेतै, जाओ अपन बाप के गोर लगू। हमरा चाही मोटरसाइकिल चाही, भैंस चाही। हम गप नहि मानबै। जाओ ने, जाओ ने, जाओ, ओहिसँ हम नहि गप मानै। जाओ। हाँ, जाओ नहरा, जाओ, जाओ, बाप के जाओ कहे। बिनती छै हमर, हमर बाबू बहुते गरीब छै। से हम नहि जानै छी। जतेक जतो दै से हेतै ततो से आने पड़तै। जे बैठ देने छै ओ पूरा होना चाही। माँ, तू तऽ नारी छी ना, तू तऽ गरीबी जीवन बुझै हम छी ना। नारी छियै ने, हमर बाप तते धन संपत्ति देलकै, 12 बीघा तऽ हमर नामे में कर देने छै। हमर गप नहि करे, बुझली की? हमर पप्पा के ओतेक औकात नहि छै। औकात नहि रहे तऽ नहि बजी, ओते पूरा होना चाही। बजलकै तऽ ओ होना चाही। मैया, ई गप सब ई नहि माने वाला छै, नहि भागे वाला छै। हाँ। एकरा जाइ छियै मटिया तेल लए के आ जलिया देबै, मारि हाँ, देबै। जो आनी हम पकड़ाबै, जो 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 लेने आबी। माय, गोर लागै हाँ। छी। ए माय, एना एकरा आइ आइ देखाइए देबै। माय, गोर लागै नहि रहतै नहि एना हाथ। मर्दा बेटी दीना, नमस्कार। हाँ, समझलियै? नमस्कार। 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 की बात छै? मर कथी ले सतबै छियै हमर बेटी के? की बात कर ले मारे? कथी ले सतेबै? अहाँ जे बियाह में जे जे बदलिए से से कहाँ पूरा भेलै? ओहन नहि रहे औकात तऽ नहि बजी, ओहन नहि रहे सकरता तऽ बेटी के जन्मेलिए। हे मेजबान, पैर पकड़ै छियै, माफ कर द। पैर पकड़ने से हमर नहि हेतै। हमरा बाइक मोटरसाइकिल चाही, हमरा चाही गाड़ी चाही, भैंस चाही, पैसा चाही। ओना हम नहि माने वाला छी। हमे मरते मरते हम नहि मारब बेटी के। सुनै गेल छी हमरा घर अपन हमरा बेटी के लेने जाओ। चिन्ह ठीक छै। काट के गाड़ि देब हम। ठीक छै, अहाँ सब के खाली दहेज चाही? हाँ। और किछु नहि चाही? नहि। केहन खानदान के छै, केहन लड़की छै से नहि छै, खाली दहेज पैसा छै। एहि घर में हम बेटी के रहिए नहि देबै, रहिए नहि देबै। राजा, राजा, हम नहि राखबै, हम चल। नहि राखबै। बेटी, बेटी, एहि घर में रहै के नहि छै। सबके दहेज चाही, लड़की केहन छै, खानदान केहन छै से नहि चाही। दहेज मोटरसाइकिल वाली पैसा वाली छै। चल बेटी, हम तोरा दोसरे विवाह नीक घर में हम कर देबो। चल बेटी। जो जो, नहीं रखबै। जाय तऽ देबे करबै पापा, लेकिन एकरो के ओहिना तऽ छोड़ के थोड़ी जेबै। तू हमरा नहीं समझली, हमर पापा के नहीं समझली, त ककरा समझबी? तू समझ हमरा आ तू ना पढ़िया कहीं सकली छली तखने से हम तोर ना दिया कंठ दबा के तू संपत्ति दिखाई छी हमरा, संपत्ति दिखाई छी बुढ़िया। हैं, कथी के संपत्ति दिखाई छी तू? जगह संपत्ति। चल बेटी, बहुत भऽ गेलै, चल। कोन नाम छी? चलू मियाँ, चलू।